हम छी पूनम मिश्रा। अपने सब लोकनिके प्रणाम। आ एखन हम आबि गेल छी अपन जे हमर फुलबाड़ी अछि, जाहिमे तरह तरहके फूल सब छै। तऽ हम सबसँ पहिले अपने सबके एकटा फूलसँ भेँट करबै छी। हमरा लगैए जे अपने सबके काफी बढ़िआँ लागत। ई ऑरेंज कलर के गुलाब छै। हमरा लगैए जे अहाँ सब देखबै, अक्सर ऑरेंज कलर के गुलाब कम लोक लगाबै छथिन, ज्यादातर लोक गुलाबी कलरके गुलाब लगाबै छथिन। साइडसँ बौआ कहि रहल यऽ गुलाबी। तऽ हमरा लागल जे अपने सबके हम अपन फुलबाड़ीके दर्शन कराबी, जाहिमे ई सुन्दर ऑरेंज कलरके गुलाब अछि। आ देखियौ पूरा गाछमे एते छोट गाछ आओर कतेक फूल छै से देखियौ। अहाँ सबके केहन लागल हमरा जरूर कमेंटमे बतायब, ताकि हम हमर फुलबाड़ीके जे आओर फूल अछि, सब कलरके रङ्ग बिरङ्गके फूल छै हमरा फुलबाड़ीमे लागल, तऽ हम सब फूलसँ भेँट करायब अपने सबके। ई फूल गुलाबके, ऑरेंज कलरके गुलाब केहन लागल जरूर बतायब। हमरा तऽ बहुत नीक लागैए, कारण अक्सर हम गुलाबी कलरके गुलाब देखै छियै आ ई बिल्कुल डिफरेंट छै। तऽ तैँ हमरा लागल जे अपने सबके देखाबी जे अपने सबके केहन लागल ई गुलाब हमर। गुलाब तऽ सबके प्रिय होइ छनि आ हमरो गुलाब फूल बहुत पसन्द अछि आ अहाँ सबके सेहो नीक लागल हैत हमर फुलबाड़ीके गुलाब फूल। बाय।